गोनू झा के खिस्सा के क्रम मे एकटा और नवका खिस्सा अपने सबके सुना रहल छी। आशा अइ इहो खिस्सा बड्ड नीक लागत, तऽ सुनल जाउ। गोनू झा दरभंगा महाराज ओतऽ दरबारी छलथि, ई बात तऽ सबके बुझले अछि। हुनकासँ पहिले हजाम ठाकुर ओतऽ रहै छल, ओ बड्ड चतुर छलए। दरभंगा महाराज सेहो ओकरासँ बड्ड प्रसन्न रहै छलखिन, बड्ड बुद्धिमान छल। गोनू झाके गेलासँ ओकर इज्जतमे कमी होबऽ लगलै। ओहिसँ ई ईर्ष्या करऽ लागल गोनू झासँ। दरभंगा महाराज प्रतिदिन अपन पिताके सारा पर जाकऽ गोर लगै छलथि, प्रणाम करै छलथि आ तकर बाद कोनो काज शुरू करै छलथि, राज काज सबके बाद। ई बात हजाम ठाकुरके बुझल छलै। ओ अपना मनमे एकटा तरकीब सोचलक। एक दिन ओ एकटा चिट्ठी लिख कऽ हुनकर महाराजके बाबूके सारा लग धऽ आयल। दरभंगा महाराज जे ओतऽ गेला प्रणाम करऽ तऽ देखलखिन एकटा कागज। ओ कागज उठा कऽ पढ़ला, ओ अवाक रहि गेला। ओहिमे लिखल छलै जे हमरा एतऽ यज्ञ करबाक अछि, हम तऽ स्वर्गमे छी, एहिठमा कोनो नीक पंडित नहि अछि, तू ओतऽसँ गोनू झाके भेज दे जे हुनकासँ नीक पुरोहित हमरा स्वर्गोमे नहि भेटत। ई बात लिखल छलै ओहिपर। दरभंगा महाराज अबाक रहि गेला। ओ गुमसुम दरबारमे पहुँचला। दरबारमे चर्चा भेलै, ई बातके शोर भऽ गेलै जे एहन एहन दरभंगा महाराजके बाबू स्वर्गसँ चिट्ठी देलखिन हेँ। ई बात लऽ कऽ ओ अवाक भऽ गेला। आब ई बात गोनू झाके से पता लगलनि, हुनका बजायल गेलनि। महाराजोके एहिमे शंका भेलनि, लेकिन तैयो लिखावट रहनि हुनकर पितासँ मिलैत, तऽ कहलखिन ठीक छै। चर्चा भेलै, गोनू बाबूसँ पूछल गेलनि जे एहिमे अहाँके की कहब। कहलखिन महाराज ठीक छै, अहाँके पिताजी जँ स्वर्गसँ लिखलखिन हेँ तऽ हुनकर आज्ञा हम पालन करबै। हमरो ओहिमे दूटा शर्त अछि जे हम जे चलि जायब एतऽसँ स्वर्ग तऽ हमर परिवारके भरण पोषण लए 10,000 रुपैआ महीना देल जाय, आर हम जे स्वर्ग जायब तऽ रस्तोके खर्चा पेरी लए हमरो चाही 50,000 रुपैआ मही, 50,000 रुपैआ दऽ देल जाय। दरभंगा महाराज कहलखिन ठीक छै, रुपैआ तऽ अहाँके भेट जायत। आओर ओ कहलखिन जे हमरा 3 महीनाके समय देल जाय हुजूर, 3 महीना बाद हम अपने से स्वर्ग पिताजी लग चलि जायब। कहलखिन ठीक छै। आओर ओहि चिट्ठीमे इहो लिखल रहै जे हमरे बगलमे गोनू झाके पुआरक टाल पर बैसा कऽ आगि खड़ेर दियहुन तऽ ओ हमरा लग पहुँच जेता। कहलखिन ठीक छै, 3 महीना बाद हम चलि जायब, उएह बात हेतै। एहि 3 महीनामे गोनू झा एकटा काजमे लागि गेला। ओ ओतऽसँ हुनकर पिताजीके सारा लगसँ सुरङ्ग बनेनाइ शुरू केला, अपना घर तक सुरङ्ग बना लेला। जखन समय 3 महीना भऽ गेलै तऽ ओहि दिन गोनू बाबूके पुआरक टाल लग धऽ कऽ आगि लगा देल गेलनि। गोनू बाबू पुआरक टालके नीचाँसँ ओहि सुरङ्ग होइत अपन घरपर पहुँच गेलथि। एम्हर सबके भेलै जे गोनू बाबू तऽ जरि गेला आ मरि गेला। हजाम ठाकुर बड्ड खुश जे फेर तऽ आब हमरे राज भऽ गेल, आब हम जे कहबनि से राजा मानता। बात भऽ गेलै। आब एम्हरसँ चैन भऽ गेल सब। एहि बीचमे गोनू बाबू पता लगेला जे ई केकर खुरापात छै। सब बात पता लागि गेलनि जे ओ ई तऽ हजामे ठाकुर लिखने छल। होइत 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 गोनू बाबू 6 महीना बाद फेर ओहिमे सँ बाहर भेला जे महाराज हमरा तऽ अहाँके बाबूजी भेज देलथि वापस। हम तऽ चलि एलहुँ हुनकर पूजा पाठ करबा कऽ। एकटा चिट्ठी देलथि हे हजूर, ई पढ़ल जाउ। दरभंगा महाराज ओ चिट्ठी पढ़ऽ लगला। ओहि चिट्ठीमे लिखल रहै जे हमरा दाढ़ी बड़ी टटा भऽ भऽ गेल अछि आ एतऽ नीक हजाम नहि अछि। एकटा नीक हजाम तू भेज दे, जहिना गोनू बाबूके भेजने छलाह हे, तऽ हमर सब मनोरथ आओर पूरा, आओर किछु नहि चाही, सब मनोरथ पूरा भऽ जायत। ई बात हजाम सुनिते बाप बाप करऽ लागल। ओकरा सभटा बुझा गेलै। ओ कल जोड़ऽ लागल, डरे छुल छुल मुताए लगलनि। ओ कहलखिन जे नहि हजूर, जे एहिसँ पहिले जे चिट्ठी छलए से हमही लिखने छलियै हजूर, ई चिट्ठी हमरे लिखल छै, तेँ स्वर्गसँ गोनू बाबूके नहि छलनि हेँ बुझाहट, ई केना आबि गेला ई बात तऽ हमरा नहि बुझल अइ, लेकिन हजूर हमरा माफ कऽ दिअ, कल जोड़ै छी सरकार। ई कहैत ओतऽ सब दण्ड प्रणाम करऽ लागल महाराजके। गोनू बाबूके सब बात बुझले रहनि। महाराज कहलखिन जे गोनू अहीं कहू की बात भेलै। गोनू बाबू सब बात फरिया देलखिन जे हजूर 3 महीनाके जे समय लेलहुँ एहि बीचमे सब बात हम पता लगेलहुँ, ई सब खुरापाती हिनके छलनि, तेँ लऽ कऽ ई योजना हम बनेलहुँ। गोनू बाबूसँ दरभंगा महाराज खूब प्रसन्न भेला, खूब इनाम देलखिन, हजाम ठाकुरके दण्ड भेटलनि। एहि तरहे गोनू बाबूके जय जय भऽ गेलनि। जय हो गोनू बाबू, जय जय गोनू बाबूके। अहाँके ई कथा नीक लागल? नीक लागल तऽ सब्सक्राइब कऽ दियौ, संगे संगे लाइक कऽ दियौ।